नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एकमुख मुख्य समाचार। दल सभाक आग्रह में सरकार गठनक लेल 5 दिनक समय बढ़ावा राष्ट्रपति सहमत। खनाल के थप्पड़ मारावाला रेग्मी ऊपर सार्वजनिक अपराधक मुद्दा दायर। आ नेपाल रेलवे में मरम्मत के लेल अर्थ मंत्रालय 13 करोड़ रुपया निकासा कर लागल। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव दल सभक आग्रह अनुसार सहमति सरकार गठन के लेल थप 5 दिन के समय देले छ। राष्ट्रपति यादव आई 12 गते धरि के लेल समय थपने राष्ट्रपति कार्यालय जनौलक अछि। सहमति आ बहुमतीय सरकार गठन के एक चक्कर पूरा होइतो संसद प्रधानमंत्री चयन कर नहीं सकला के बाद राष्ट्रपति धारा 38 के उपधारा 1 अनुसार आई धरि में पुनः सहमति सरकार गठन कर आह्वान केने छलथि। ऐसा आगू संविधान सभा में प्रतिनिधित्व कैनिहार दल सभक निर्णय अनुसार प्रमुख 3 दलक नेता सब आइए राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव सब भेंट कर सहमति सरकार गठनक लेल देने समय 5 दिन थपा आग्रह केने छलथि। सार्वजनिक कार्यक्रम में एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल के थप्पड़ मारावाला सुनसरी भरौल 5 के देवी प्रसाद रेग्मी विरूद्ध सार्वजनिक अपराध के मुद्दा दायर कयल गेल अछि। एमाले जिला कमिटी सुनसरी के कार्यालय सचिव गोविन्द कार्की रेग्मी विरूद्ध आई सार्वजनिक अपराध ऐन अंतर्गत मुद्दा दायर कयल अछि। कार्की के जाहिरी के आधार में प्रमुख जिला अधिकारी रामप्रसाद थपलिया रेग्मी के 15 दिन हिरासत में राखा आदेश देलनि अछि। रेग्मी के तारीख में छोड़ा के या 28,000 जरिमाना लेबाक अधिकार प्रमुख जिला अधिकारी संग अछि। पार्टी कार्यक्रम में भाग लेबा काल्हि इटहरी पहुंचल एमाले अध्यक्ष खनाल के एकटा पूर्व कार्यकर्ता रेग्मी मंचे पर चढ़ि कऽ थप्पड़ मारने छल। 52 वर्षक रेग्मी के पुलिस तत्काल नियंत्रण में ल इलाका प्रहरी कार्यालय इटहरी में रखने अछि। अर्थ मंत्रालय नेपाल रेलवे सेवा के मरम्मत के लेल 13 करोड़ रुपया निकासा कर लागल अछि। व्यवस्थापिका सार्वजनिक लेखा समिति के आई बैसल बैसार में अर्थमंत्री सुरेन्द्र पाण्डे श्रम मंत्रालय के मांग अनुसार 13 करोड़ रुपया देवा के प्रतिबद्धता जनौलनि अछि। अर्थमंत्री के प्रतिबद्धता के बाद समिति तत्काल रेलवे मरम्मत के काज आगू बढ़ावा श्रम मंत्रालय के निर्देशन देलक अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल के सार्वजनिक समारोह में थप्पड़ मारावाला देवी प्रसाद रेग्मी के कार्रवाई करे के मांग करैत युवा संघ आ नेरासोभियो आई इटहरी में आधा घंटा चक्का जाम कयलक अछि। अपन नेता के सार्वजनिक स्थल में पीटा वाला के कड़ा कानूनी कार्रवाई करे के मांग करैत ओ सब इटहरी चौक में टायर बारि के यातायात अवरुद्ध केने छल। ओ सब शांति सुरक्षा नहि देने कहैत सरकार विरूद्ध नाराबाजी सेहो कयलक अछि। सरकार में रहल एहने नेता सभक कारण देश बर्बाद भेल कहैत एमाले पूर्व कार्यकर्ता सेहो रहल रेग्मी काल्हि खनाल के मंचे पर चढ़ि कऽ एक थप्पड़ मारने छलथि। एम्हर एमाले अध्यक्ष खेने थप्पड़ से हमरा सब दलक नेता के चोट लागल कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल बतौलनि अछि। आई सिंहदरबार में जमघट भेल नेता सब बीच खनाल खेने थप्पड़ से सब नेता थप्पड़ खेने जकाँ महसूस भेल। ओहिठाम उपस्थित नेता सब एमाले अध्यक्ष खनाल संग सहानुभूति रखैत प्रतिक्रिया देलनि अछि। व्यवस्थापिका संसद के बैसार लगातार 4 बेर सूचना साइट का स्थगित भेल अछि। संसद के नियमावली संशोधन के विषय में दल सब बीच सहमति होबय नहि सकला के बाद आई के लेल बजाओल गेल संसदक बैसार सूचना साइट का स्थगित कयल गेल अछि। माओवादी कांग्रेस आ एमाले अपन अनुकूल होयबाक नियमावली संशोधन करऽ चाहला के बाद सहमति होबय नहि सकल अछि। संशोधन के मस्यौदा बनाबऽ गठित समिति में सहमति होबय नहि सकला के बाद विवाद मिलाबऽ के जिम्मा प्रमुख 3 दलक नेता सबके देल गेल अछि। मुदा दल सब बीच में सेहो सहमति होबय नहि सकल अछि। संसद के अगिला बैसार सोम दिन के लेल बजाओल गेल अछि। श्री मावि सोनी मुजेलियाक व्यवस्थापन समिति के अध्यक्ष हरिलाल राउत आ किछु शिक्षक ऊपर पुलिस हाथपात कयलक अछि। दरबंदी नहि रहल शिक्षक के जबरदस्ती ओहि विद्यालय में हाजिरी करौला के बाद भेल विरोधक क्रम में एसपी के आदेश में पुलिस सब समिति के अध्यक्ष आ किछु शिक्षक के हाथपात करैत एकटा कोठली में बंद क देने पीड़ित अध्यक्ष राउत जानकारी देलनि अछि। धनसाक बेंगा सीपुर में कार्यरत शिक्षक श्री नारायण शाह के प्रशासन के सहयोग में सोहनी मुजेलियाक विद्यालय में समितिक अध्यक्ष राउत आ किछु शिक्षक के बंदी बनाकर हाथ पात केने आ शाह के नया हाजिरी रजिस्टर आइन का हाजिरी करौने व्यवस्थापन समिति के अध्यक्ष हरिलाल राउत आ निमित्त प्रधानाध्यापक चंद्रमोहन राय जानकारी देलनि अछि। एहि घटनाक विरोध में पीड़ित शिक्षक सब जनकपुरक शिव चौक पर आइ आधा घंटा चक्का जाम सेहो कयलक अछि। तहिना एहि सँ पहिने जिला प्रशासन में ज्ञापन पत्र सेहो बुझाओल गेल प्रधानाध्यापक राय जानकारी देलनि अछि। मोरंग आ सुनसरी में धरगर हथियार प्रहार से दूटा महिला के हत्या भेल अछि। मोरंग के सिसबनी जहदा 9 के किशन मुखिया अपन 53 वर्षक कनिया राम सिया के कोदारि से काटि आइ भोरे हत्या कयलक अछि। कोदारि प्रहार से घायल भेल राम सिया के इलाज के लेल अस्पताल लऽ जाइत काल भोरे 7 बजे बाटे में मृत्यु भेल मोरंग पुलिस जनौलक अछि। घरायसी विवाद में झगड़ा भेला से दुनू गोटे एक दोसर के धरगर हथियार प्रहार कयने छल। तहिना कनिया के हथियार प्रहार से ओकर पति किशन सेहो गंभीर घायल भेल अछि। घायल किशन के विराटनगर स्थित Nobel medical college and research centre में इलाज भऽ रहल अछि। एहि बीच सुनसरी खनार के रामचंद्र सरदार बीतल राति अपने 42 वर्षक कनिया भागू देवी के दबिया प्रहार क हत्या कयलक अछि। सहकर्मी मृत्यु के शोक में यातायात व्यवसायी सब एक दिन के लेल आइ महोत्तरी के छोट रूट में चलवला संपूर्ण यातायातक साधन सब बंद कयलक अछि। महोत्तरीक भिट्ठा मोड़ से जनकपुर आबि रहल यात्री वाहक बस बुध दिन भोरे परिकौली 5 में दुर्घटनाग्रस्त भेल छल। दुर्घटना में पड़ि गंभीर घायल भेल दिलीप कुमार शाह के जलेश्वर आ जनकपुर के अंचल अस्पताल में इलाज संभव नहि भेला के बाद थप इलाज के लेल काठमांडू लऽ जाइत काल बाटे में मृत्यु भेल छल। व्यवसायी सब शोक स्वरूप एक दिन के लेल संपूर्ण छोट दूरी के सवारी साधन सब बंद कयने सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देलनि अछि। बंदक कारण मठियानी, बर्दिवास, जनकपुर तथा भिठामोड़क रूट में आवत जाय वाला यात्रु सब के समस्या भऽ रहल अछि। जनक शिक्षा सामग्री केन्द्र लिमिटेड सानोठिमी एसएलसी प्रश्न पत्र छपाई के प्रारंभिक काज शुरू कयलक अछि। भक्तपुर के सानोठिमी में रहल केन्द्र के केन्द्रीय कार्यालय में रहल 3टा शैक्षिक सेक्यूरिटी प्रेस में प्रश्न पत्र छपाई के काज शुरू भेल अछि। प्रश्न पत्र छपाई के लेल नेपाली सेना, सशस्त्र प्रहरी आ नेपाल प्रहरी के 3टा सुरक्षा घेरा बनाओल गेल अछि। प्रश्न पत्र छाप में करीब 35 गोटे कर्मचारी गोप्य शाखा में खटल अछि। गोप्य शाखा में खटल कर्मचारी सबके छपाई अवधि भरि 1 महीना धरि घर जाय नहि देल जायत। परिवार के सदस्य संग सेहो संपर्क नहि करऽ देत आ मोबाइल फोन सेहो प्रयोग करऽ नहि देल जायत। केन्द्र के प्रवक्ता मनोहर लामिछाने जानकारी देलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। दल सभक आग्रह में सरकार गठनक लेल 5 दिनक समय बढ़ावा राष्ट्रपति सहमत। खनाल के थप्पड़ मारावाला रेग्मी ऊपर सार्वजनिक अपराधक मुद्दा दायर आ नेपाल रेलवे मरम्मत के लेल अर्थ मंत्रालय 13 करोड़ रुपया निकासा करऽ लागल। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार।